मिथिला चित्रकला संस्थान मधुबनी का 11वां स्थापना दिवस पर 2 दिवसीय समारोह का आयोजन किया गया। कार्यक्रम का उद्घाटन चित्रकला संस्थान के निदेशक चंद्रशेखर प्रसाद सिंह, पद्मश्री दुलारी देवी, पद्मश्री शिवन पासवान और पद्मश्री बउआ देवी ने दीप प्रज्वलित कर किया। इस अवसर पर सांस्कृतिक कार्यक्रम के तहत गायन, भाषण और रंगोली प्रतियोगिता का आयोजन किया गया। सांस्कृतिक कार्यक्रम के अंतर्गत स्थानीय मैथिली कलाकारों के साथ साथ बाहर के कलाकारों ने भी अपनी प्रस्तुति दी। मिथिला चित्रकला संस्थान के निदेशक चंद्रशेखर प्रसाद सिंह ने बताया कि विश्व का प्रसिद्ध मिथिला पेंटिंग को बढ़ावा देने के साथ ही मिथिला के कला और संस्कृति को सहेजने का काम यह संस्था अपने स्थापना के समय से ही कर रही है। मिथिला पेंटिंग में विभिन्न तरह के पाठ्यक्रम के माध्यम से आज की पीढ़ी को मिथिला पेंटिंग की बारीकियों से अवगत कराकर उन्हें रोजगार से जोड़ा जा रहा है। मैं शिवन पासवान साहब से आग्रह करता हूं कि चित्रकलाके 11म सालगिरह छै, जे बहुत महत्वपूर्ण चीज छै। बहुत खुशी होइए। एहिठामके जे उद्देश्य छै जे बच्चा सब बहुत लगनसँ सीखैए, बहुत आगू बढ़ैए, बहुत बड़का चीज कऽ देलखिन हमर सबके सरकार, बिहार सरकार से मने पूरा देश देशके बच्चा सब अबैए। एहिसँ बढ़िकऽ की हेतै? अपन मिथिलाके शान मान जे बच्चा सब रखैए। हमहूँ सब सिखबै छी बच्चा सबके मिथिलाके कल्चर, मिथिलाके कला, जे परम्पराके गीत नाद जे अपना सबके होइ छै से। तऽ ओहि लए कहब जे बहुत बहुत धन्यवाद दै छी पूरा बच्चा सबके, पूरा मिथिला चित्रकला स्थानके बच्चा सब बहुत नीकसँ सिखैए। बहुत बहुत धन्यवाद दै छी। आज पूरे मधुबनी के लिए और मिथिला क्षेत्र के लिए ये बहुत गौरवशाली दिन है और इस संस्थान के लिए तो एक यादगार दिन है कि हम सभी इस मिथिला चित्रकला संस्थान का 11वां स्थापना दिवस मना रहे हैं। और इस बार कला संस्कृति विभाग के निर्देश के आलोक में एक भव्य तरीके से इसको मनाने का हम लोगों ने निर्णय लिया है। और इस संस्थान अपने स्थापना के समय से ही मिथिला चित्रकला को एक बहुत बड़ा आयाम राज्य से देश तक और देश से विदेश तक उसका विस्तार के लिए कार्य कर रहा है। और आपको जानकर अपार खुशी होगी कि इस संस्थान में अभी वर्तमान में हमारे इस कला से पद्मश्री का सम्मान पा चुके पद्मश्री बउआ देवी मैम, दुलारी देवी मैम और शिवन पासवान साहब हमारे यहाँ अध्यापक हैं, आचार्य के रूप में काम कर रहे हैं। और अभी सभी बैचों में यानी 6 सेमेस्टर में सभी 30-30 की संख्या में छात्र छात्राएँ अध्ययन कर रही हैं। और जो 6 सेमेस्टर के बच्चे हैं, छात्र हैं, छात्राएँ हैं, उनका भी 2-3 और कार्यक्रम उनका बाकी है।